कल सोचे छी गरायब से पैसा नहीं बचैया, मर्दावा के बाहर भीतर भेज देबै फिर घर पर के कर। सोचली कि दियोर के बियाह कर लै छी, घर में छोट गोतनी आयत, घर ओ सम्हारत बाहर हम सम्हारबै, आ दुनू भाई के भेज देबै बम्बई खटै लए, दुनू दिसन से कमेते खटैते। सोचली कि जे कहिया खर पात के घर हटत आ ईटा के घर बनायब, एलिवेस्टर दऽ कऽ टंग पसारि कऽ बरसात में सुतब। एगो बिहार अबै छै तऽ छपरौली तपरौली सब लऽ कऽ उधिया दै छै, लेकिन घरमे टेंशन केकरा छै? खुदर खुदर भऽ रहल छै दुनू सैं बहूके। घरमे खटै लए तऽ हम दुनू सैं बहू छेबे करी। नौकरानी सुतल रहू टांग पसारि कऽ दुनू सैं बहू। सोचलियै घरमे साउस ससुर नहि छै, टोला पड़ोसा के लोग कहतै कि जे हाय मौगी के दिन कटि गेलै, तऽ देखो लड़की कनिया घरमे अयलै आ दुइये दिन पर सबटा काज करबै छै। ओहि खातिर धचिया के 1 महीना बैठा कऽ कोहबरमे खिए ले, ई तऽ हमरा नौकरानी समझ लेलकै। समझ कते दिन राज रहै छै से देखबो। कहावतमे नहि छै कहै छै सैया देलक खटिया गोसैया देलक राज, आ खैबै हगबै करबै दुनू काज, सूत दुनू राम राज मिलल। आब नहि छलै खत्म भऽ गेल। जेबै ने गाछी, हाँ तो जैसे टांग लेबै वाला बाँस जे नहि सूखल गिरल वाला जे छै काटि लेबै लऽ। कहली कि चल ने कनि खेत गहूँम जे दौनी भेलै तऽ ट्रैक्टर पारीमे जे अथी सब छलै टुकड़ा टुकड़ी सब कहली उठा कऽ लऽ अइतियै रे, गहूँम के झड़लहा। जेबै खेत चलू, अथियो कऽ देबै कऽ अरियो कोना बना देबै। हाँ चल हे बाहर दै छी, देखै छियै ने अहाँ। आँय हम बाजै छी, अहाँ एक लगत हमरा बाजऽ नहि दै छियै, इएह लए अहाँके हम गारि दैत रहै छी, बुझलियै? तऽ अहाँ कहै छी मौगी तू बदमाश हो गेली। तऽ कहै नहि होइ, घरमे हम रहै छियै, कहै नहि छियै। जब हल्ला करऽ लगै छियै तब तू ही बजै छी मनसा कि जे नच कर नच कर एकदम से पूरा दुनिया के जाना। आँय तऽ अपना घरमे बैठ कऽ कर ने, तऽ झूठे ला एते जोर से हल्ला कऽ के कोन फायदा होतै? केकरा कहियै? ओहि दबाल के कहियै? नहि बजै लाज शरम नहि होइ छै दुनू सैं बहू के जे भरि दिन जे एकदम से घोघ में घोघ लगा कऽ दुनू सुतल रहै छै। तऽ एक बेर जाइए कम से कम अंगनो घर बहारि दियै, बर्तन धो दियै, या चाहे एगो रोटियो पका कऽ दियै। एखन हम बर्तन धो कऽ लेली, आब अंगना घर बहारबै, आ बाद जेबै फेर ओतऽ से अयबै तऽ खाय लए बनेबै, तब दुनू सैं बहू के परसि कऽ लगमे कऽ दो। तऽ ऐसे निमन भिन्न भऽ जो तब। रे मनसा तू ही तऽ सब रंग के बात बजै छी, बजर खसबो तू तऽ पगला हमरा कपार में। हम कथी कहै छियौ? कथी नहि कहै छियै। ओहि दिन मुखिया जी के जे बोलेलियै रहै तऽ तू कहली कि लोग की कहतौ, छोट छिन गोतनी छौ, कतौ बियाह कऽ आब नहीं, आब नहीं काम करते तऽ की करबै? हम ही कते खटू खटैत खटैत साला मरि गेली। हम मरि गेली, एखन नहि मरली हन मनसा, मरबी तू देखिए। ठीक हो आ जल्दी, चलो जल्दी। ओतऽ ओकरा से झरकली काकी से कोदारि मांगि लेब। ठीक हाँ अपना कोदारि के लऽ गेलै मांगि कऽ मटकी आ बेट उखाड़ि कऽ राखि देलकै। आ धचिया सबके एगो खर हम छुबै तऽ कहतै कि हमरा आब कीन कऽ लाबऽ, हमरा सामानमे तऽ सबके दाबी छै जेना तेनाही तोड़ि कऽ दऽ देबै। आइ सुनै छियै यै छोटकी, छोटकी यै? हाँ हेलो। हाँ माँ एक मिनट लाइन की भेल? बाप रे बाप, जखन देखो तखन हेलो हेलो। जल्दी बाजू ने माँ, हमर लाइन पर है। कहली हाँ हम जाइ छियै बाग, हाँ लेट से ड्राइवर खाय लए बना लेब। खाय हम घरमे आटा यऽ, आलू बैगन यऽ रखल, सब्जी बना लेब, रोटी बना लेब। हम आबै छी खेतसँ गहूँम लऽ। रुकू रुकू माँ एक मिनट लाइन पर नहि रह, तू काट, हम बादमे करै छियौ। हम खाना बना लेबै, हम सब चीज कऽ लेबै। गैस तऽ हइए नहि है, चूल्हा पर हमरा बुते खाना बनायल पार लगतै जे हम बना लेबै? आइए हम सब केकरो बेटी नहि छली कनिया। आँ हम कहाँ कहै छलियै तऽ चूल्हा कोना सिखलियै? हम तऽ बगैर साउस के पुतहु छलियै, लेकिन एखन तक कोइ टोला के मौगी कहि दिया जाइ कि जे केकरो हम बोले नहि हबे एगो लुरि बेगर सिखै लए। आँ बगैर साउस के छलखिन तैं दुआरे तऽ नटिन जकाँ भरि दिन हमरा पर चढ़ल रहै छथिन जे ई करू ओ करू, हमरा बुते किछो नहि होतै, बुझलियै कि नहि? अच्छा अहाँके लाइन रास्ता धरबै छी तऽ हम अहाँ पर चढ़ल रहै छी। हमरा लाइन रास्ता ई नीक बेजाय कहै छी जे दू गोतनी छियै ने, हमरा बुते किछो नहि होत, बुझलियै कि नहि? अपन करे के तऽ करू, नहि करे के तऽ नहि करू। यानी तऽ अहाँ किछु नहि करबै? ना हम नहि करै। कोइ बात नहि, अहाँके जे मन हुए से करू, ठीक ने? हम पहिले आब आबै छियै बात, तकर बाद बुझल। जा बात जाइ छै तऽ घर के काम के करतै? किछु समझेमे नहि आबै, नौकरानी समझ के हमरा सब रखने छथिन। कोनो काम काज नहीं केलकै, खानो नहीं बनल, हम कथी खाना खेबै? अभी तक हम किछु खेने नहीं छियै, बाप घर में सवेरे खा लै छलियै। की भेल किया एते बाजने छियै अहाँ? हमरा कथी होत, अपन भौजाई के नहीं सिखाबै छै किछो? की कथी सिखैयै ओकरा? एते टाइम भऽ गेलै, 11 बज गेलै, अभी तक ने खाना बनलै ने कुछो बनलै। कनी अहीं बना लिअ ने, की भए जेतै? की कहलियै? कनी अहीं बना लिअ रे, दिमाग दिमाग खराब भऽ गेल हन? हमरो भूख लागल है ना। दिमाग खराब भऽ गेल हन? हम खाना बना लियै? से तऽ अहाँके बात ठीके कहै छी, अहाँके कते दिन भेल कनी अहाँ अयला। आइ काल्हिके कनिया आयल भेलै आ खाना हमही बना लियै, ओहो चूल्हा पर बना लियै हम। बाप घरमे कहियो चूल्हा बनेबे नहि केलियै, आइ तऽ हम चूल्हा पर बना लियै खाना। तऽ भौजी तऽ आब बन चलि गेलै, तऽ की करबै अहाँ अपना सब? की करबै भौजी, एबे ना करत ने तऽ अहाँ बना कऽ दियौ, लेकिन हम नहि खाइ छी बना कऽ खाना पीना, ने कोनो काम काज कऽ देब। वही के हम बना कऽ दू अहाँके खाना? तऽ हम केना घरके कोनो काम काज करबै? ई कोन बात भेलै कि हम अहाँके बना कऽ दू खाना? तकर के करतै? ना अहाँ करबै, ना अहाँके भौजाइ करत, ना घरके केओ कोनो काम काज करैवला लोक छियै। खाली भौजाइएके आगे पीछे करबै की? भौजाइके चमचागिरी करबै? हम कहाँ चमचागिरी? आब बियाह भऽ गेल तऽ बुद्धि खोलू ने यौ। बुद्धि खुलि गेल है। देखियौ आब भौजी चलि गेलै बन भात, तऽ कनि अहूँ कऽ लेबै तऽ ठीक रहतै ने। हम नहि करैवला छी, हम एना तऽ बिल्कुल नहि करैवला छी। हम करबै एके शर्त पर। कोन शर्त है? शर्त हमर सुनै लए अहाँ मंजूर छियै? हाँ बाजू ने कनि। ठीक है, अहाँ सुनै लए मंजूर छियै अगर हमर शर्त? बाजबै तब ने सुनबै अहाँ। तऽ हमरा ने बँटवारा चाही। बँटवारा चाही? हाँ। है ई केना हेतै बँटवारा अभी? कहले ने बँटवारा होतै। माय बाबू तऽ टिंग दौड़ कऽ तऽ चलि गेल ऊपर, तऽ जिंदा हइए नहि है माय बाबू, तऽ बँटवारा कैला नहि होतै? है भैया के अगर कहबै तऽ ई बात की कहतै कि रे साला अभी तोरा कमे दिन भेलो बियाह केला, बहुत सिखा पढ़ा देलको, आब बँटवारा करबै भाई भाई में एते जल्दी? मतलब भैया के बड़ा टेंशन यऽ अहाँके ने, आ भौजाई के दुनू के, हमर टेंशन नहीं है एको रत्ती। टेंशन तऽ यऽ, पर अभी अगर एके बार एना बँटवारा करे लगबै तऽ ठीक नहि ने लागतै भैयो? करे पड़त बँटवारा, बुझलियै कि नहि? बँटवारा करबै तऽ भौजाई के संगे रहू, हमरा भूल जाउ, हम नैहरा चलि जाइ छी। नहि ने ई सब नहि करब, हम कहि देबै भैया के, शांति से बात कऽ लेबै, आबे दियौ पहिले। शांति से बात करे चाहे हंगामा लऽ कऽ बात करी, लेकिन हमरा आइ के आइ बँटवारा चाही। अच्छा ठीक है। बँटवारा होतै तभी हम कोनो काम काज करबै, हमर हिस्सामे जते काम काज हेतै हम अपन करबै। अच्छा तऽ बँटवारा हेतै तऽ अहाँ करबै ने, खाना उना बनेबै ने? हाँ तब। घर अंगना सब करे पड़त अहाँके। हाँ तब हम किया नहि करबै? हमर रहतै, अपन रहतै तऽ हम करबे करबै ने। करबे करबै ने? हाँ तब। अच्छा ठीक है, तऽ भैया के आबे दियौ, ओहिके बाद हम कहै छियै भैया के, भैया की बोली ओहिके बाद ने बुझल जेतै, ठीक ना? ठीक है, हम जाइ छी घरमे पानी लेने आबै एक लोटा। अरे वही का पानी आन कऽ हम दियै? कैसन मौगी है, अपना देते पानी आन कऽ तऽ अपना पानी आन कऽ दिएला। आरो बहिन के देखै छियै भाई साहब, एहन बहु अहाँ सब नहि करब, समझ जाउ। साला मौगी के कहलिए आबे, अभी तक नहीं अयलै का। खाली मूंग के जे है से हमारी कोना बना देली। आम अयली देखे कि फड़ल होता है तऽ कनी मनी लकड़ियो तोड़ ले। घर में जरनो खत्म है, ताहिके बाद जे पहले बाँसो पाँगि लेब तऽ पहले इमे से तोड़ लीती, ताहिके बाद लऽ जेती घर। तऽ मौगी अभी तक तऽ अयबे नहि केलै, तोड़बै केना? तब तक माटिए चढ़ा लै छियै, आ एतै ताहिके बाद जे है से चढ़ि कऽ जरना उरना होतै तऽ तोड़ि लेबै, नहि तऽ घर चलि जेबै। बाँस तऽ ओ गिरल वाला हइए, ओकरे जे छै फाड़ि फुड़ि कऽ आराम से जरना झुन्नी होतै सब। आयो जाओ। हाँ हम अहाँके गेलियै मूँग खेतमे ताकै, आर कोना ओतऽ बनायल छै, अहाँ कोदारि लऽ कऽ गाछी कऽ चलि। गाछ बड़ी जल्दी बनि गेलै, आरि कोना लऽ कहलियै आम फड़ल है एहिबेर बहुत। एने आउ। की बोलू? आम फड़ल छै। एते देर एते देर कहाँ लागि गेलै? हम पगला गेली छै। अहाँ ओहिना पगला गेलियै, देखै छियै लोहा मौगी कहाँ से सब लेलियै? मौगी की कहलकै हन, जो पोखरी महार पर के नहि यौ पर हाँ ओ मौगी बीछ कऽ हाल हाल कऽ ओहे ठना पैर लऽ कऽ मोलै छलै एकरा। छीन लेली ना? हाँ छीन लेलियै तोरी पर। और यहाँ पर से एना अथी छूट जाए गहूम के। हमरा खेत पथार में आरी पर कोई लाइ देतै हम छोड़ि देबै। एहि बेर आमो लेकिन बढ़िया फड़ल। हमरा आम और जाम में लुत्ती लागे बसाही लागे, हमरा किछो से कोई मतलब नहीं छै। की भेल छै? आइ यो आइ के मौगी जे 2 दिन के जे घर में भग मुन्नी दियाल हन ओकरनी से हमरा से लबर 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 मुंह लगबै छलै। कथी कहै छै? हैं कथी लड़े के सामने ए हम नहीं घर में खाइ ले बनेबै, हम केकरो नौकर में आयल छियै, हम एना कर। आइ यो ई मौगी आब हमरा बुद्धि सिखायत, हमरा हम ओकरा नौकर में आयल छी। आइ चलू घर पर महाभारत हेतै, छोड़ दियौ काम काज। छोड़ दे काम ताम। हां तब कऽ लै छी तकर बाद चलब। नहि आइ ओकर सिया के आबऽ दै छियै, की करतौ दुनू प्राणी घर में पहिले पूछि लेबै। चलू देखै छियै के ओकरा जैसे फैसला करे के अपनो से की करबै। चलू चलू हमरा आइ बाजऽ देब एको बेर जे अहाँ एने ओने करबै तऽ आइ झगड़ा हइ सकै। ठीक चल घर जा घर बाहर आबो बाहर टेंशन टेंशन। हाय देखो हाय देखो कैसे कोई कमाते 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 मरे कोई खाते खाते मरे हर बाबा से घर खा बैठल बेला एकदम से छाली तोरे। हाय कथि भेल कतला त बोले शर्म नहीं हो जाए कहते ने हमरा के लाज ससुर भैसुर हाथ बेला सैया बेलज दे हमर से ठाड़ छे एकदम से महारानी नहीं देखे ने माथ कान उघार के देख लियो काके साय से हमरा कोन मतलब है हम ओकरा के बियाह के ने छै जे हमरा मतलब है कथि करिए हां कनी कहल के दबा दिए लग गया घर के काम धाम कतला ने कहै छी करे जे तू करे छै ओनाइते जरे त आइ रे बौआ घर के काम धाम कला ने कहै छी करे साला हमर घर वाली खटत खटत से अपाची छा कहां से सार बुलेट बन गेल भाई तो जे गली में घुसल ओई गली में भट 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 बोलते जाए त एकरा कनी कहीं ना काम धाम करे रे सारा दुआ यानी कि हम भटभटाइत रहै छी भटभटाइत रहै छी देखियो भाई से देखियो भाई के त पक्ष रहे बहिन भौजाई के आय बाप रे बाप ई सारा दुआ के कोनो बात कहबै त ही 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 करत रहते खाली। अहाँ के मजाक बुझाइए आ उ काल के मौगी माथ पर चढ़ के एकदम से मुइत रहल छै आ अहाँ ही केहन बात बोले बोले के तरीका छै। खबरदार खबरदार तोरा वो अथी खबर तोरा से दुनु से आबो के हम काम ई अभी काम करे वाली भग ले ना कत दिन भरे ले त करबे ने लुलु लुलु आगे का करे जा फटैया गुना ठीक है ने छ तासी फुटल छ बेमारी धइले छ आहे के सब भेल है ओकरा की हमरा भेल छै। अरे सारा दुआ केल बा गाड़ी दे के चुप हो सब हमरा नहीं होते त बंटवारा क दे छी भैया समझा ले घर वाला वार्ड नंबर के बोलबे छियै बंटवारा क दै छी। हां बोला बोला मोबाइल लगा मोबाइल हम बंटवारा हमरो कहू दीदी हमर गलती हेतै त हमरा 4 लोहा फूक धो देब अहाँ नहीं त मौगिया के 10 लोहा फूक देब धोतिया के। एकरा जे बियाह क के अनलियै घर में आइ हमरा सास ससुर नहीं छै कोनो धोतिया कह दिया टोला में टाटी वाली पोती वाली हेजा वाली मरकी वाली टुनकी वाली जे ककरो चूल्हा पुता पर जाके आइ तक हम हगनू होइए ग दूसरा के गाड़ी छियै। ई धोतिया के कहै छै कि तू काज क के धर एकति भानस क के धर चाहे बर्तने माजि के धर हम घरे बाहर असगरे खटैत खटैत देखै छियै केन के सुखल जाइ छै ऊपर से कारी झामर से भेल जाइ छै। हां ये दोनों से अब ये ये मोग चुतिया मोग चुतिया ये अपन नहीं करते काम कहली ना के नहीं करते काम अहाँ ने जा रुक बता दे कते हल्ला नहीं कर चुप फट के आबै छै त की एने जल्दी यहाँ बोले नहीं आओ जाओ आबै छी बोले जाओ बोले नहीं आओ बना दै छै जाय दियौ अहाँ की हल्ला करै छी टोला पैसा के लोग जे देख सुनत त की कहत जे दुइये गोतनी में झगड़ा करै छै नहीं आलै अहाँ के शिकायत अलग होय के मन है करतै त कर दियौ करतै त कर दियौ हमरा कोई हानि लाजाब नहीं छै दीदी। अच्छा ठीक है कम से कम खाय छै त मुंह त बंद क के दुनु सेबो रखतै ये चपरासन चपरासन बाती मौगी भागे ताई के बंद क के रखियो आई के मौगी चपरासन बात हमर खाना नहीं खाय छी त अल्लाह क के खो हां त कह दियो कह दियो तब चच चच मिला के दुनु सेबो रहिए तब की देखो केना चच में चच रहे छै अहाँ तनी दब जाउ की करबै चुप रहू न कहै छै कि जे हम आने छी के गो के कहने छी जे हम आने छी के गो के कहने छी कोई कम या हमरा चलो देब ना बाजे देखे छी हमरा चलो देब कथि छै रे कथि छै रे मौगी चुतिया मौगी के सारी मुख से से बुझै छै रे बम पोता रे बाप रे बाप हमरा गांव में एहनो एहनो आदमी सब है हमरा त आइ पता चलल हन पता चलल अपने में अपने झगड़ा करे छी। देखियो वार्ड साहब हम अहाँ के गोर जोड़ के कहै कनिया हम जाइ छी जाओ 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 हम अहाँ के गोर लागि के कहै छी आब हम कुछ नहीं जानी सुनी हमरा 2 पुड़िया लगा दिया कम से कम हम खाना नहीं खा हम घर में पहले भेल की से बोलब तब ना खाली अइली ना कहै छी 2 पुड़िया लगा दी भेल की देखियो हमरा चुप चुप नहीं घर के काम करे नहीं कुछो। हाँ। हम दुनू प्राणी घर बाहर खटैत खटैत पागल भ गेल छी का। अच्छा अहाँ कहू जे आइ गांव में जहिया से हम बियाह क पाइए बगैर सास ससुर का हम अपन घर संभालिए कि नहीं संभालिए नहीं त खा से त देखै छी कनिया अहाँ के एकरा हम कहै छी जे कनिया हम घरे बारे खटै छी कम से कम अहाँ कत हम जरल मरल आइए एक लोटा पानिओ दिअ चाहे एगो रोटियो पका के दिअ ई दुनू से हम भरि दिन गेट लगा के सुतल रहैया आ बजै छी त उ हमरा कहै तोरा बाप के जन छियो गे नौकर में एलियो हन जे ई कहतै हमर कनिया नहीं करतो हमर कनिया घर में अहूं के नहीं बड़ दियादनी भेल त बन बात क के आवे त अहाँ के दे के चाही ना पानी तानी अभी काम करता है ए नहीं की कनिया देकर मतलब घर में घुसा के रखी ना नहीं की कनिया होता ना हमर से ठार रहत आइ तक हमरा आर के कोनो ससुर ससुर भाई तो मुंह देखलक हन हमर से ठार रहत अहिना रहै छै अहिना है तो से तो हमरा को लाज की करबै कनिया आइ काल के जुगे तेहन छै। अच्छा उ सब है त दुनु भाई मिल के रहबे से न होय। हां हम त मिल के छी खाली झगड़ा चाहे केते तोरा संपत्ति हो कोन एको कट्टा हो हमरा नहीं रहै के हमरा मारू आ जूता खोल के खाइ एकरा दुनु प्राणी के देखियो घर में हम पलंग देने छी हम अपना लहिरा के एकर बाप भीख मंगा हेते को नहीं किछो दे सुतले देने छी हम दुनु प्राणी के देखि अहाँ कहबै कि की कहै छै मौसी ई बिछा क आ दुआरी पर हो अंगना में खन ओइ भूसा वाला घर में गुजर काटै छी एगो घर दुआरी लब लौतान छै कतनो जेते भटकेल हम त बुढ़िया पुरनिया तोरा केनको अथी न होय तोरा ले एते करे हो ई सब आ तू सब एकरा ले कुछो न करै छी तोरा सबके मन कथियो भीने रहे के मन। हां जी अहाँ के सिया बेटा हम बोलै छी हमरा के देखै छी आज हम बाइटे दे छै है हम बाइट दे छै है है एगो लोटा तोड़ भेलो एगो लोटा तोड़ भेलो ठीक हो है दूगो गिलास तोड़ भेलो बाटिए लू है दूगो गिलास तोड़ भेलो बाटिए दियो भाई है एगो गिलास फालतू है कनिया ई हम अपने लो जाय छी की करब वो गिलास हम सब फोड़ फोड़ के आधा आधा ल लेबै। अच्छा लू ई अच्छा एकरा पहले निये रख दो ओकरा रखू ना आ लोहिया त के गो है कोई बात नहीं एक दिन उ तरकारी करता एक दिन हम एक दिन अहाँ तरकारी करब एक दिन ई तरकारी करते एक साथ हम करबे। अच्छा ठीक है एक साथ उ करत एक साथ अहाँ करत ठीक। आ क्या गो छिपा है दू गो छिपा अहाँ लू आ दू गो छिपा अहाँ लू भ गेल। एगो एगो अहाँ लू छोली अहाँ करजू ल लू एगो भ गेल ना बंटवारा। ई टिफिन हमरा नहीं लागे छला आइयो हमर छै हमर मियां देने रहे भ गेल। अहाँ अपना हाथ में गिलास रख लू एगो दाल दू गो टोकना छै ई टोकना हमर मियां धान उसनै ला देने रहे। हां हमर मियां माछ छान छान के घी बेचलक रहे उहे रुपैया के देने रहे हम टोकना खरीद के आ उ टोकना हम अपने खरीद ले एगो टोकना अहाँ ल लिया एगो टोकना एकरा दो दो दिया आ भ गेलै। देखियो दूगो चूल्ही ओतऽ छै दू चूल्ही एगो चूल्ही पे गार के लगै छै त हम एक चूल्ही पर गार में दुआ आइ के बाद देखै छै रे मगियो हो हमरा आगे कोन फायदा जब अहाँ सब झगड़े करै छी त हमरा आगे कोनो फायदा तोरा बताबो लोल दे रे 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 एना बोलबे लोल दाइ तभी त देखै छी बहुत पता नहीं हमर कोनो इज्जत नहीं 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 हमरा बोलाली गेला जब झगड़े करे के छल अहाँ सबके त बंटवारा क देली ना अहाँ सबके वाट साहब यो आरो कोनो चीज बंटवारा करे के है घरो घरारी में आ घर घरारी में आधा फरियाद ये दूगो घर है ना एगो घर में अहाँ सब रहब एगो घर में ई सब रहत। भूसा वाला दियो एगो में भूसा रहो ओकरा दियो भूसा वाला हमरा भूसा खाली करते ए बंटवारा होते दुनू एके रंग बंटवारा होते ना ओकरा भूसा ला दे तब महल वाला घर दऽ दियो तो महल वाला एके गो घर है ना भूसा वाला में रहते अपन एकरा त में भूसा भैंसी की कहै छी भूसा खाली क लेते लेबै वाला घर अहाँ देखियो वार्ड साहब ई दुनू त पति त छै है लेकिन कहीं ना कहीं सोचा हमरे पर जब तक हम भूसा वाला घर के साफ सुथरा नहीं करबे तब तक जहिना ओसारी पर हम सुतै छी हम सुतै हां तैने सुतब ओकर बाद अहाँ कॉले हां हम तो नहीं अपन यार नहीं रहते त आइ से झगड़ा ना होता ना नहीं होते हां आइ से झगड़ा जे सुनली हो कि तोरा अंगना में झगड़ा भेलो हन बंटवारा होय के बाद त फिर देख लियो तोरा दुनू के गांव से निकाल देबो हम जे बदमाशी करबो ओकरे निकालबो आ एकरा कायदा बेटा आर के समझा लेते बेटा बेटी सबके हमरा एना नहीं करते हमरा। हां अपन उ बेटा बेटी के समझा लेते तू अपन समझा ली है। हमर बेटा बेटी नहीं हो। अच्छा भ गेल ठीक छै आइ के बाद नहीं करब अहाँ सब झगड़ा। रख लिय अपन सामान तो जाइ छी। हां त आइ के बाद नहीं झगड़ा उगड़ा करब अहाँ सब। केहन केहन मुर्गा बनावा मुर्गा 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 बना के मुर्गा के मुर्गा के रस जका ने बाबू रे। चल चल ले जा गिरत रहतो कमाइत कमाइत ओहिना नहीं मुर्गा के रस खाइ छी। चल घर साफ क लै छी। चल चलना घर साफ क लै छी। ई धथिया बुझै छै कि हम पाछू कैली त बड़ 64 आ हम जागू भकाते दिन खटली हम बड़ बुड़बक। अखनो हम 1 लाख रुपया बैंक बैलेंस कैले छी। से चला चला बनिया के ले तुरते सिकमी के घर ढाल देबे बना लेबे आ देखा देबे दुनु से बो के देखबे ने केना दुनु फुटम फुटा फुटम फुटा चलैत रहते। मनता बर्तन कता कता ले या है चल पानी भन भूसा घर में करबे। ठीक।